गौना कऽ कऽ हमर सारा धुआ पंजाब चलि गेल। गौना कऽ कऽ हमर सारा धुआ पंजाब चलि गेल। हँ, सेब संतरा वाला केना छै फल फूल? कोन सेब लेबै? सेब केना छ? ई 250 रुपए है। अच्छा। 200 रुपए है। केला? केला 60 रुपए। 60 रुपए छै। चिनी पाकल पाकल छ न हो? हाँ, खूब बढ़िया पाकल छै। अच्छा, ठीक छै, एक दर्जन दऽ दह ना। एके दर्जन? हाँ, दऽ दह तऽ एक दर्जन। लिया केला। ई लिअ पाइ। बढ़िया छै। हम बड़ा दिन के बाद आइ नैहर जा रहल छी, ताहि दुआरे कहले किछु ने किछु सर सनेस लैके चाही ना, तऽ 1 किलो रसगुल्ला लऽ लेलियै, 1 दर्जन केला लऽ लेलियै। दाइ। ये भौजी। ये माय, ये खेला रिया कहीं के हमरा पर कनिको ध्यान नहीं देलकै। बतियाइत जाइ छलियै अपना घर वाला से ने। एते खुशी के बात है ने ये भौजी, जतऽ हमर नैहर ओतऽ अहाँके सासुर, आ जतऽ अहाँके सासुर ओतऽ हमर नैहर। हाँ, तऽ हमही करबेलू बियाह तें दुआरे ने। अगर अपन भतीजा से बियाह नहीं हम करबै छी तऽ हमरा तऽ बुझैया अखन तक ओहने बौआइते रहै छी कुमारि रे। आ ये भौजी, अहाँ अचानक नैहर जा रहल छी। हम तऽ कहली जाइ छियै तऽ भौजी के संगे खूब बतियाबै उतियाबै, अहाँ भागल जाइ छियै। नहीं दाइये, हमर बाबू फोन केने छलै कि दाइ के कनि आ तऽ तोहर भौजाइ जे हौ से कोनो लुरि व्यवहार ओकरा नहीं अबै छै। कहलकै कनि आ तू एक दू दिन रहे, सिखा पढ़ा दीहिन, कनि नीक जकाँ समझा बुझा दीहिन। तऽ जाय ला तऽ जाइ छी, लेकिन रहबै नहि। हेलो, हमहूँ साँझ में तुरंत घुरि के आबै छी। जल्दी सनी आइ भौजी। ठीक छै, जाओ, बाय। ठीक है, बाय। बाय। पर माय कहलकै से गै दाइ, सासुर में जइहे तऽ भोरे उठ के अंगना घर सब नीप दिहे, झाड़ू सब लगा दिहे, आ दुनू घर नीप दै छियै आ तब रसोई के नीप देबै, तब हमर ससुर देखतै तऽ कते खुश भऽ जेतै के दाइ के दाइ नीप दै छै हाली हाली। कनिया, ए कनिया, ये ले, दोकान से आलू आनि देलियै हम खरीद के। आ ले। ई टाइल्स मार्बल वाला घर में देखा खो गोबर से ही नीप रहल छै। आय। दैया दैया गे, कहल के हमर मैया गे। हाय हाय, ई की कर रहल छ तू? ई की कर रहल छ? गोबर लऽ के ई टाइल्स वाला घर में नीपा पोती करै छ? बाबूजी, हमर माय कहलकै से सासुर में जइहे तऽ भोरे उठ के नीप दिहे, उहे दुआरे हम नीप दै छी। कहली बाबूजी केहन लगी, चिकन लगी नै? हाय हाय, टाइल्स मार्बल वाला घर में कहूं गोबर से नीपै छै? गोबर से नीपै छै? हाय, तू तऽ बर्बाद कऽ देलक। बाप रे बाप, बुझा बुझा के डाल पीठी हमरा तोड़ देतै एना में। अरे तऽ के पानि उझलने चलै? के पानि उझलने चलै? बाबूजी, पानी छली हमी हेरे ने, तब न जग रहते फूलल तऽ नीपा में रहते, वही दुआरे हमी छली उझल देने। हाय हाय, कोनो माटि के घर छै जे तू ओकरा पानि लऽ के फुला देलह ताकि नीपै में तोरा ओरिये कऽ? हाय, की बुझै छ? ई टाइल्स मार्बल वाला घर में गोबर से लोक नीपै छै, गोबर से नीपै छै। हाय हाय, हे भगवान, हे भगवान, अपन बेटा के गांव देहात में बियाह कऽ के आब पछता रहल छी, पछता रहल छी। मूर्ख चौपाट मौगी आबि गेलै घर में, एहि तऽ घर के सोचि लेतै, हमरो सोचि लेत, हमरो सोचि लेत। बुझल ई कथी लए काने लगले? आँय, गिरलहुँ हम डर में, चोट लागल हमरा, हम कानबे नहि केलियै, आ ई बाते से काने लगलै। सबके मन बड़ा खुश होते। बाबू, गोर लगै छियै। दाय, निके रहा, निके रहा। जा, कोने के छै? गे कानतौ की, उएह नेपाली कानि रहल छौ। बुझ कनिया, अरे कानि किया रहल छी अहाँ? की भेल? जा, अरे नहीं कानू ना, नहीं कानू। की बात भेलै हमरा कहू तऽ अहाँ। तू की कहतौ, हम कहै छियौ। आँय, एकर माय नैहरा में सिखेलकै, दाइ जे सासुर में जाइया ना तऽ भोरे उठिहे आ गोबर लऽ के अंगना घर निपिहे। एने देख दाइ, एमहर देख, तन पाछे घुमि के देख, देखै छी, देखै छी? ये my, ये my, tiles पर में गोबर लऽ कऽ के नीप देलकै? के निपतौ, हबे उहे। जा, ई तऽ पूरा टाइल्से खराब कर देलकै। कनिया, टाइल्स पर में कहीं गोबर से निपल गेल है? हाँ, आय, अरे गोबर से निपल जाए माटि के अंगना घर रहे तेकरा कि टाइल्स मारल वाला घर के निपे गोबर से लोग? अभी बाबू झनकटा छै, बड बजै छै बाबू। आँय, मुहे आही ये मारा आई रसोई में कनी आही की भेलै आई तोरा हम देखबै छियो अरे कथी छै ये नहीं या ना गे देखी जाय देखी की छै गैस चूल्हा पर देखी चेरा धो देले बड़का देखै छी देखै छी गे my गे my I gas चूल्हा पर चेरा लग आँच लगौतै हाँ गे my गे my ई गैस चूल्हा पर कहूँ चेरा लग आँच लगायल गेलै हन आइ केहन है कनिया भोल थी ये कनिया ये गैस चूल्हा पर कहूँ लोग जलावन लगा खाना बनौलकै हन अरे सिलेंडर में गैस रहे वैसे तो चूल्हा अपने जरै छै हमर माथा पर कथी पागल लिखल है आय नहि। तो हम पागल छी कहू ना हे हे अहाँ किया पागल रहब बुढ़बा हमरा पागल समझे बुढ़बा बुढ़वा छै तोरा देखाब जाके मरबै कथी देखबै लए गेलै की जाने देखै छी दीदी बाबा जी के झंडा लटकल है बाबा जी के झंडा हाँ सिलेंडर है आता जब सिलेंडर नहीं रहते तो गैस केना बढ़ती कहू तो अहीं बात तऽ कनिया सही कहै छी जब गैस के सिलेंडर रहबे नहीं करतै तऽ चूल्हा केना जरतै तो अभी बुढ़वा बुढ़ौरा हमरा कहीं पागल छी तू आय बुझक ई कोन साइंस पढ़ा देलकै हमरा बेटी के ई तऽ हमरे पागल बना देलक दीदी बुझल सिलेंडर नहीं है तब जाके हम चैला ले ली का अच्छा ई चैला आ में देबै आ ऊपरी से माजिस मारबै तब धरैक जेतै ना हम बुधियार छियै अहाँ तऽ बुद्धि से भरल छी उ तऽ है हमरो से होशियार छी करू करू अहाँ हाँ करबे करू दाल भात तरकारी सब अहूँ की तब खाए हाँ धुर जा बाबू कतौ से देहात निया के उठा के लऽ एल हा गे माय गे माय ई तऽ साफे आल बताही कुछ नहीं बुझ समझ अबै है की करू दाई हम की करू ई बात सब जे छड़ा के कहबै तो वो टेंशन से की करते नहीं करते काम धंधा छोड़ छाड़ के चलि एते आ फेर घर पर कथी खायब नहीं कमा खटा के देते तो की करबह बाबू ई सब बात बौआ के नहीं कह सही बात छोड़ा के टेंशन होते अब की करो की सकै छ तू अब एकरे समझा बुझा के राख जेना चलै छै तेना चलाब अब की करबो हम दाई हमरा से ई समझे वाली नहीं छौ हम केतबो समझाबै छियै तऽ हमर बात के वैल्यूए नहि दै छै ताहि दुआरे ने तोरा फोन कऽ के बजेलियौ हन तू एले हन तऽ दू चारि दिन रही आ कनि समझा बुझा दी लुरि व्यवहार कनि सिखा दी हमरा पुतहुके तू औरत छी तोहर भाषा जल्दी सीख जेतै उ हो बाबू कोना के हम रहिया घरे हमर ससुर अकेले छथि हुनका खाना पीना बना के के देतै बुझल आइ पाहुन नहि ने छथुन अखन नहि। अकेले तऽ समय छथुन हम्म तऽ समय तऽ ककरो देतै कनि आटा रोटी पका देतै अपन खा लेथुन आँय कनि हमरा पुतहुके लुरि व्यवहार सिखा दे दाइ हे निहोरा करै छियै तोरा अच्छा ठीक छै बाबू तू जे कहै छह तऽ एक दिन हम रुकै छियै ककरा ककरा अगना ने हम गेलहुँ आ से ने कोई बना देलक पाभरि चावल हैं आ पुतहुआ रहैत में हमरा जे दुख काटऽ पड़ैया हैं सबटी हमर बेटा मोन बढ़ा देलकै हन हैं हमरा थोड़े पुतहुआ हमरा गुदा नहि यऽ अपने मोने भोल अपन चलि गेल अपन तुरन्ते आब की करू हम भूखे रहब तऽ हमरा दिन कटत हैं आ तें जाइ छी अपने से खाना बना लेब आ खा लेब प्रेम से की करब अरे दिल्ली बम्बई कतौ घूमू हो, हो, हो। अरे दिल्ली बम्बई कतौ घूमू जाऊ कोनो ठाम आ सबसँ सुन्दर मिथिला धाम कहियो बिसुरू ने गाम सबसँ सुन्दर मिथिला धाम सबसँ सुन्दर अपन गाम सब किछु बदलि गेलै लेकिन हमर गाँव के रास्ता अखनो भी 15 साल पुराने वाला छै हमर पुतौआ कहलकै जाइ छी नहिरा हम एक घंटामे आबि जायब से अखन तक नहि आयल हन है आ बुझै छै की एतऽ तऽ केनाहर छेबे करै अपन खाना हमरा बनबऽ पड़ैया है की करू भुखले रहब सेहो नहि बनत गेल हन कल तब एके घंटा आबि जायब से अखन तक नहि आयल हन है कहाँ गेलौ यै बाप रे बाप। कहाँ गेलै बुझ कोई नहीं छै अंगना में ए बौआ बुझ तू खाना बनबै छक बाबू हो की करियो बौआ बनैयौ गोर लगै नहि छियौ। नीके रह बौआ नीके रह एह, आब इम्हर बुझ की खाना बना रहल छै हले बैग राखो एह, बैग राखि दहक तू खाना बनबै छक हो की करियो खाना नहीं बने तऽ भुखले हम रहू हैं पुतहु कहाँ गेल कहलकै जाइ छी नहिरा एक घंटा में हम आबि जायब से अखन तक नहि एलै हन बुझक नैहर गेलै हँ हँ ए भगवान, कथी छलै? कोनो बात भेलै की? तोरे ससुर फोन केने छलै, बजेलकै आ कोन काम छै से हमरा कहि के गेलै हन। कहबाक चाही ने एकरा जे ई काम या फलामा काम या जाइ छी, अपने उठ विदा भऽ कऽ चलि जाइ छै। आब हमर कोन मोजर रहल घर में है, थोड़े हमरा गुदा नहि छौ तोर कनिया। के हँ, एना करऽ कि चाभी लाबऽ मोटरसाइकिल के आ जाइ छियै जे छै से हम ओकरा लऽ अबै छियै। ठीक छै, दै छियौ बौआ चाभी। बुझक बुझक जे छै से ई दहेजुआ गाड़ी के बाबू हमर झाँपि पोति कऽ राखि देने छलै हन। ए बौआ, आइ चाभी रखने छियौ। बुझक डिब्बा मे रखने छल। हँ हँ हँ। ए कते ई अथी कऽ कऽ रखने छलै हन। केना ने ओरिया के रखिए, कतौ राखि देबै तऽ मिलबो नहि करतै जल्दी। हँ सही बात कहलियै। हँ जाइ छियै, 10 मिनट मे हम आबि जेबै लऽ कऽ। ठीक छै बौआ, जो ताबे हम खाना बना के राखै छियौ। आय खाना बना के राखै छियौ ताबे। आब गेलै ने हमर बेटा, आँय, अपन आनि लेतै। ए ए बगल भऽ कऽ बैसा ने के छौ, बगल भऽ कऽ बैसा ने, एना मे तऽ लगतौ धक्का तऽ मारल जेबऽ तू। मार दो हमरा, देह पर चक्कर चढ़ा दो हमरा। बुझो। हम सीए के कथी करब? बुझहक ई कानि रहलै हन आ कहै छै मारि दू हमरा। है बताइ भऽ गेल हन, तू कला कनै छ? आगे हम कहिए के कथी हमर दुख दूर कर देमा। बुझहक, अरे सास ससुर से लड़ाई झगड़ा भेलन की? नहीं, हमर घर वाला दारू पी के हमरा बड मार मारलक। दारू पी कऽ मारलक? बुझहक, ए बिहार में तऽ दारू शराब बंद छै, तऽ कतऽ से ओकरा दारू भेट जाइ छै ये? मलंग से दारू मंगबै भाईजी, आ 400 के दारू 800 में मंगा के पी के हमरा बड मार मारलक। बुझहक बुझहक, ए ये 400 के दारू 800 मान कऽ अगर पीतै तऽ एना में की तरक्की करत अहाँके घरवाला ये? ई तऽ सब पाइ पियो खाइ में लगा दैत हैत। ताहि दुआरे हम कहलियै हम जाके मरि जेबै, ई चक्का हमरा देह पर चढ़ा दू, हम मरि जाब। आ कहली भाईजी। है सुनू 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 सुनू, पहिले एगो बात, अहाँ जे मरि जेबै एहिसँ समस्या के थोड़े निदान हेतै। ई बात कहू अहाँ, इम्हर आउ इम्हर आउ, अहाँ जखन मरि जेबै कतौ पिचा कऽ तऽ अहाँके घरवाला फेर से जायत दोसर बियाह कऽ लेत। ई वाला कथी लए बुझि आनलहुँ? आँय हम नहीं रहबै आ हम नहीं देखबै, हम कम से कम दुख तऽ नहीं कटबै। अरे अहाँ समझैतियै बुझैतियै, घरवाला के कहितियै दारू नहीं पियो, आँय एहिसँ सेहत के लेल खराबी करतौ ई, कि आब अपने जाइ छी ट्रेन में कटै ले आ चक्का तर में पिचा कऽ मरबै अहाँ? आँय ई कोन बात भेल, ई कोन बुद्धि भेल? कौन घर वाली नहीं अपना घर वाला के समझावे है, हम समझलिए तो के कारण हमरा एते मार मारलक। भाईजी हमरा स्टेशन के रास्ता देखा दू, ओइ रेल के चक्का न कट के हम मर है, जाबे। है तो बताइ भऽ गेल हन। हैं कखनो कहै छै ट्रेन में जाब कटै ला, कखनो किछो जे छै से, केहन केहन दिमाग छौ तोहर? हैं किया मरबो ग? कतऽ छौ तोहर ससुरारि? हरिहरपुर। हरिहरपुर? हाँ। अगर एकरा हम असगरे छोड़ि देबै तऽ आवेश पाती में आबि कऽ ई जाकऽ ट्रेन में कटि जेतै, नहि तऽ कतौ किछु कऽ लेतै। कनि लेटे हेतै तऽ की भऽ गेलै, 10 मिनट लगतै, हरिहरपुर बगले में है, एकरा पहुंचा दै छियै। कहलहुँ की हमरा साथे अहाँ चलू, गाड़ी पर बैसू, हम अहाँके जे छै से हरिहरपुर जे छै से छोड़ि दै छी। हम नहीं जाइबे। देखू देखू देखू, आवेश पाती में आबि कऽ कखनो भी कोनो गलत काज नहि करबाक चाही, ताहि दुआरे हमर बात मानू, हम जे कहै छी हमर बात मानू। प्रणाम। ए घुसकी हाँ। दाइ गे, केहन छै? हम तऽ बड़ नीक छियै भैया हो। बुझहक। तू केहन छ? बढ़िया, हमहूँ बाहर से एबे केलियो हन। एबे चल केलहा? बहिन से भेंट भऽ गेल जे छै से बढ़िया। तब ससुरारि रहै छै कि नैहर अखन? हमरा तऽ लग में छ, आबिते जाइते रहै छी। हाँ, एक डेग नैहर एक डेग सासुर तोहर लागले रहै छौ। खाली। और पाहुन कमाई खटाई छथुन ने? बड़ा नीक। आ हो दीपक भैया, एगो तऽ भौजी छेबे छलो हा आ फिर दोसर कियो टेब लेला हा। रे पता है केहन बात तू कहै छै? तू एकरा जानै छी जी के छै? हम जानै छियै, तोर गर्लफ्रेंड है। बताइ छै साफ, जो जो कोन काम से दीपक चल। भैया, तू कहू मोटरसाइकिल से वो ससुराल के दहेजुआ मोटरसाइकिल ले ले छा। अरे उहे मोटरसाइकिल से घुमा रहलियन, और कोनो बात? चल जो बात ही के ये नहि कहनु अहाँके चलू हरिहरपुर हम छोड़ि दै छी हम जा रहल छियै ने उम्हरे जाइ छी हम अहाँके हरिहरपुर छोड़ि कऽ तब हम चलि जेबै जे कामसँ हम जाइ छियै हम मरब हम नहि जेबै घर अहाँके घर वाला के हम समझायब बुझायब और उ बात मानि जायत बुझलियै इएह माहे चलै छी लग पड़तै जे छै से। आउ बैसू आउ बैसू है आउ बैसू आउ बैसू कतौ नहि मरै कटै लए जाइके छै मरलासँ कोनो समस्याके समाधान नहि होइ छै कखनो एहन बुद्धि नहि करी घरवाला मारते आ चलि जेतै मरै कटै लेल आँय बैसू अहाँ एक तऽ सर केहन अहाँके घरवाला यऽ आँय जे ओकरा कनिको दया माया नहि एलै घरसँ भगा देलकै ई नहि सोचलकै जे की हेतै आगे पीछे ठीक छै बैसू चलू हम समझा देबै बाबू हम हो गया अरे केकरा धाके रहबै अब हम बहुचर के चले गेलै हो बाबू हम हो दिया रहेगा दोसर मेहरारू आँय ये घर है हमर इएह घर यऽ हाँ आँय आ इएह आदमी छै की अहाँ की इएह अहाँके घर वाला यऽ बुझक अखनो दारू पी रहल यऽ ई अखनो पी रहल यऽ पीला पीला हमर बुझक रानी बुझक ई केहन आदमी है पीले कौन है भाई ए हाँ भाई पिएगा क्या राति दिन दारुए शराब खाली पियत रहै छ की सर नमस्ते आँय खाली दारुए शराब पियत रहै छ का घरवाली के दऽ देलक तऽ ट्रेन में कटै लेल अरे साली हाँ? कहाँ से तू भाग के चली आई रे तू डराबो नहीं, किसके बैठो। साथ आई है बैठो तू। आशिक ताशिक नहीं है तुम्हारा क्या हमर आबो हाँ क्या बात है ई तू कह कि अखन हम तोरा परिवार के नहीं देखतियो तऽ ई तऽ चलि जैतो जे छै ट्रेन में कटै लेल आँय अरे कहला मर दारू शराब जाती है पियै तो छौ। मर जाने दो उस गम नहीं है लेकिन हमको शराब पीने से कोई रोकेगा उसको छोड़ेंगे नहीं हम। अन्ना साज करबै राजा होई खराबी अच्छा। आ काहे खातिर बनल बार ऐसन शराबी आ करब जे हल्ला पीटी मोहल्ला करब जे हल्ला आ करब जे हल्ला पीटी मोहल्ला हो जाई रेलम रेल कि एक दिन जइबह बाबू जेल कि एक दिन जइबह राजा जेल अरे जेल जाएंगे तो कोई बात का गम नहीं है आज जेल है ही, कल खेल हो या फिर परसों से वही रेल हो अरे बिहार में दारू शराब बंद छै आ दारू जे ब्लैक से 400 के दारू 800 में आनि कऽ जे अहाँ पी रहल छियै आ पुलिस के जे पता लगतै प्रशासन के तऽ अहाँके लऽ जा कऽ जेल में बंद कऽ देत आ ओहिके बाद सब खेले खत्म भऽ जेतै एकरा उठाउ आ एकरा फेंकू भाई छे साहब, हम आ एकरो बोतल के हटाउ हम लोग लेबर मजदूर है जब तक पियेंगे नहीं देखो भाई, खाएंगे नहीं तब तक देखो भाई सकेंगे ई नहीं देखक तोहर जे छै से शरीर के की पोजीशन छौ अखने जे देखक पेट मजर कहाँ चलि गेलो हन ई बेचारी जे छै से देखक अपन घर परिवार सबटा छोड़ि कऽ तोरा पास मे एलऽ जीवन बिताबै लए तू एकरा जे छै से पीट पीट कऽ घरसँ भगा देलहक दारू शराब पी कऽ आँय एना कखनो नहि करबाक चाही देखो अपन परिवारके साथे रह जे कमाइ छक ओ पैसा कनियाके दहक आ ओ ओ पैसासँ ओ जे छै से जोड़ि चित कऽ तोरा बढ़िआँसँ खाना पीना बना कऽ देतौ आँय दुनू आदमी मेल मिलापसँ नहि रहबऽ कनिया तू एकरा फेकऽ पोटरीके आ घरवला साथे जे छै से आइके बाद तोरा रहऽके छौ कतहु नहि भागैके छै जतेक दुनू आदमी प्यार मोहब्बतसँ घरमे रहबऽ हिल मिल कऽ ओते लक्ष्मीके बरकत हेतौ आ लड़ि झगड़ि कऽ जबहक तऽ ओहिसँ की हेतै आँय चलो चलो मिल जाओ मिल सही जाओ बात मिल जाओ बोले। परिवार से मिल जाओ सॉरी सॉरी आज के बाद हम दारू शराब को हाथ भी नहीं लगाएंगे माँ कसम कहते हैं हम तुमको छुएंगे भी नहीं चलो दुनू भाई आदमी साहब बहुत बहुत दुनू धन्यवाद आदमी गला मिल जा गला मिल जा एकरा माफ कर दियो कन्या चलिए। मिल जा चलो हे भगवान खुश है ना चलो आप? बढ़िया भेलै कि जे परिवार जे छै से एकर जे छै से बैस गेलै भाई साहब- कहलहुँ कनिया चलै छी आब हम ठीक छै बढ़िया से हिल मिल कऽ रहब घरवाला साथे भाईजी बहुत बहुत धन्यवाद भाईजी हिनके कहला से आइ हमर घर बसि गेलै एना हमर घर छलै उजड़ि गेल ई घर तोरा एहि घर में तोरा रहऽ के छौ आ केना तू रहबक आब तोरा सोचऽ के छै हमरा की छलै हन हम तऽ एलियै समझा बुझा देलियै एनाहिते घरवाला घरवाली के लड़ाई होइत रहै छै घर छोड़ि कऽ कखनो नहि जेबाक चाही ठीक छै चलो है। जब तू हमरा भैया कहलह हन तऽ हमहूँ तोरा बहिन मानै छियह चल बढ़िआँ से रहिह चलो भगवान करे एनाहिते हंसैत रह ठीक छै जा है भाईजी। मिला जुला कर रहिह परिवार के बहुत साथ बहुत धन्यवाद चलो सॉरी कसम से आज के बाद नहीं कुछ कहेंगे चलिए कन्या अहाँके सब कुछ सिखा बता देली समझा देली ना तऽ जहिना जहिना सिखेलियौ तहिना तहिना करब तब जाके घर परिवार नीक से चलत आ हमर बाबू बड़ बुजुर्ग छै अगर एकटा बातो कहि दे दूटा बातो कहि दे तऽ बर्दाश्त कऽ के रहब अहाँके नहि यहाँ लुरि व्यवहार नहि कोनो काज तब ने बात सुनि लै छियै अपना समझदारी से काज करबै तऽ किया बात सुनबै और हम जाइ छी एहि दुआरे कियाकि हमर ससुरजी फोन केने छलखिन हँ अहाँके जीजाजी एलखिन बाहर से जीजाजी एलखिन हाँ नहीं हमर दूल्हा बाहर से एलखिन हँ और नहीं जेबै तऽ की सोचथिन आँय तऽ चलू ने चलू ने बाहर तक आउ ने रह जेतै आरो दिन तऽ नहि भऽ जेतै आइए चलि जाइ छी आ फेर दोसर दिन आयब हुनका साथे ठीक छै हाँ दाइ कहलियै जाइ छियै तऽ जाइ छहक हाँ बुझहक देखल ने हमर ससुरजी फोन केने समझा देलक ना कनिया सब कुछ के सिखा बता देलियो लुरि व्यवहार सब सिखा देलक हाँ कहलहुँ साउसमे नहि है आँय, ससुर यऽ जे जे कहब हम सएह सएह करब अहाँ हमर बेटी कते दिन यऽ तऽ ओ अपन ससुरारि छोड़ि के अहाँके लुरि व्यवहार हाँ, सिखाबै लए धीरे धीरे समझदारी आबि जेतै एकरा में बुझल है ना अभी धिया पुता कहाँ गेलियै ए बुझो सब एतै छै पाहुन एलखुन आ, गोर लगै छियनि बाबूजी आ निके रहू निके रहू बाप रे बाप बुझो हँ। गोर लागै छै जीजा ए सरोजनी जी कहाँ रहे है सैया पूना ए सैया रहे है पूना अकेले बजबै छी झुनझुना खिसियाबै छी बेचारी के अच्छा हम कहलहुँ जे अहाँ एलियै ओतऽसँ तऽ खाना पीना बना के एबाक चाही ने हम ओतऽसँ जे एलियै हन बाहरसँ तऽ बाबूके देखै छी चूल्ही पर खाना बनाबैत बात एहन छै पाहुन हमही दाइके फोन कऽ के बजेलियै एहि दुआरे बजेलियै कि हमरा पुतौहके एको रत्ती लुरि व्यवहार नहि अब बुझियौ एते बड़का घर टाइल्स मार्बल लागल आ तै घर में आबे गोबर लागल अरे बाबूजी ई गांव देहात के बेचारी ऐं पहिला बेर एते बड़का घर मकान में एलै हन तऽ धीरे धीरे ने बुझे समझे हेतै आ साउसो तऽ नहि छै जे सिखेतै तऽ एनाहिते होइ छै धीरे धीरे सब जे छै से धीरे धीरे जेना जेना कहथिन ने बाबूजी तेना तेना सिखबै की कहलियै जे हम दोसर दिन आयब आइ हम जाइ छी एखन हम बाहर से एबे केलहुँ फ्रेशो नहि भेलहुँ आ घर से तुरंत एतऽ आबि गेलियै बुझल तऽ खाना पीना खाइए के नहि जाय नहि दोसर चाय दिन बना दे पी ले नहि दोसर दिन के समय राखू स्पेशल एबै आ सब भोजन कऽ कऽ जेबै की बढ़िआँ से रहते हो चल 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 चलो आओ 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 अखन तऽ बड़ा धड़फड़ाइ छी ओते समय अहाँ कतऽ लगा देलियै यऽ एते समय जे लागि गेलै से की कहै छी रास्ता में एगो सैं बहू के झगड़ा वाला मैटर रहै हाँ अब ओकरे में हम बतियाए में लग गेलियै बुझियौ चलै छै बाबूजी फेर आयब I love you Sarojini bye bye देखक देखक हमर जमाइयो आइ चलि एलै बाहर से चल हम निके निके रहै हमर बेटी जमाय निके निके कनिया बुझक बुझक फेर बेलूरी भागि गेलै केहू आइल परदेसी हमसे प्यार करेला जब तक खैनी नहि खाइ छियै झुना लड़का तब का तक हमरा लैट्रिन नहि अता बैसल छहु तब प्रेशर बढ़ै छै हाँ काका हँ हँ की भेलौ दाइ ओ कखन से कहै छै नहि सुनै छह कनि खैनी लगबै छलै तैं कनि ओ कहले की भौजी एला एलै नहि तऽ एला हँ हाँ दीपक भाईजी हमरा भेंट भेल छलै बाजार से नहि आबै छलियै हम तऽ चल जाइ छलखिन हँ दीपक भाईजी तऽ हमरे बेटा ननद के बिदागरी करा दे ओ भइए गेल छलै हँ भौजी के हँ बिदागरी जो ने कराबै तू ला। भेंट कऽ लिहे देख अच्छा ठीक है हम जाइ छी भाभी से बतियेबै कुछो कुछो दे दाइ हाँ काका 5 रुपया दऽ दे ने खैनी ले 5 गो रुपया हमरा कतऽ से एलै आँय, जेना बुझाइ है कि ई बुढ़वा हमरा कमा के जे देने है पैसा तेनाहिते 5 गो रुपया मांगै छी सब दिन के आदत रहिए गेल ए, दऽ दे ने 5 रुपया काका हमरा पास में अभी पैसा नहीं है आ रहतो ना तो हम कहियो दे दे की करबा 5 गो रुपया लेके खैनी खेबै तैं कहै छियौ ने तो रखे के चाही ना तोरा बुढ़वा पैसा आ ई बुढ़वा के चाल सब दिन करे गेलै केकरो टोक के 5 गो रुपया 10 गो रुपया मांगैत रहे।